नमस्कार, हम छी सुजीत कुमार झा। आ दर्शकवृंद, रामस्वरूप रामसागर बहुमुखी कैंपसमे प्राध्यापक सब आंदोलित भऽ चुकल अछि, या ई कही जे काल्हिसँ ओहिठाम पठन पाठन ठप करत लगायतके विभिन्न आंदोलन सब करत। आ हमरा सब लग छथि एहिसँ जुड़ल व्यक्ति जे त्रिभुवन विश्वविद्यालय प्राध्यापक संघ रारब कैंपस इकाई समितिक सभापति मुक्तिनाथ शाह जी, आ हुनकासँ हमसब बातचीत करै छी जे बात की छै, जे किया जे छै से एहन आन्दोलनमे उतरऽके अवस्था चलि एलै। तऽ सबसँ पहिने मुक्तिनाथ सर, अपनेके मॉडल खबरक मॉडल संवादमे बहुत बहुत स्वागत अछि। धन्यवाद। की छै प्रसंग, की छै जे अपने सबके जे छै से ओतऽ ठप करऽके अवस्था चलि एलै? देखियौ, एहिमे एना छै जे कि कैंपस प्रमुख प्राध्यापक डॉक्टर बसंत लाल कर्ण सर छथि अखन, तऽ हुनका एकटा स्पष्ट त्रिभुवन विश्वविद्यालय रजिस्ट्रार कार्यालयसँ एकटा स्पष्ट पत्र भेजल गेल छै कि किछु कारणवश एहिसँ पूर्व निवर्तमान कैंपस प्रमुखके पालामे पदीय दायित्वमे निर्वाह करऽ कालमे किछु त्रुटि भेलाके कारण जे आंशिक प्राध्यापक सबके तलब भुगतानी बाँकी रहै से नहि भऽ सकल रहै, ताहिके लेल अदालत हुनका विपक्षमे फैसला कऽ देलकै आओर ओ फैसलाके तहत पूर्व निवर्तमान कैंपस प्रमुख जीके जे सजाके भागी बना देने छै। तऽ ओहिके मध्य संवेदनशील ई विषय छै। एकर जे छै से अपनेके कार्य फैसलाके कार्यान्वयन करऽके लेल समय सीमा तोकि देने छै 2 महीनाके। ओहि 2 महीनाके भीतरमे जे आंशिक प्राध्यापक सब छै हुनका सबके तलब भुगतानी भऽ जयबाक चाही, से कहि कऽ जे छै से अदालत जे छै केने छै। ओहि अनुसार जे छै से वस्तु चीजके संवेदनशीलता बुझैत रजिस्ट्रार कार्यालय, त्रिभुवन विश्वविद्यालयके रजिस्ट्रार कार्यालय पदीय दायित्वके बुझैत, मर्यादाके, प्राध्यापकके मर्यादाके बुझैत एकटा पत्र जारी केलकै ओहिठामसँ, निर्देशनात्मक पत्र। एहि वर्तमान कैंपस प्रमुखके कि अपने उच्च प्राथमिकताके साथ एहि समस्याके हल कऽ दियौ आओर जतेक आंशिक प्राध्यापक सब छै हुनका सबके तलब भुगतानीके प्रक्रियामे लगा दियौ। आ स्रोतो बता देलखिन कि निकासा पहिले ही भऽ चुकल छै, लेकिन ओ निकासा हमसब पठायब, लेकिन तत्काल उच्च प्राथमिकतामे राखि कऽ जे छै से अहाँके 2 रङ्गके खाता होइ छै एहिठाम, एकटा नियमित कार्यक्रमके, एकटा अपनेके कथी कहै छै आंतरिक स्रोतके। तऽ दुनूमे खातामे से जाहि खातामे से ओकर सबके समस्या निकास कऽ दियौ। निकास कऽ दियौ, भुगतानी कऽ दियौ। आ ओ भुगतानी कऽ कऽ जे छै सम्मानित अदालतके सेहो जे जानकारी करा दियौ, हमरा सबके रजिस्ट्रार कार्यालयमे सेहो जानकारी करा दियौ, आ प्रदीप कुमार प्रसाद निवर्तमान कैंपस प्रमुखके सेहो जानकारी करा दियौ कि हमसब प्रक्रियामे ला कऽ भुगतानी कऽ देलियै। एहि दुआरे कि ई जे छै से संवेदनशील मुद्दा छै ताहि दुआरे। लेकिन ओहिके कार्यान्वयन कराबऽके लेल जब ओ अपना स्तरसँ निवर्तमान कैंपस प्रमुख लागल छलाह, हुनका नहि जे है से अहाँके, तऽ हमहूँ सब प्राध्यापक सङ्गमे जे छै से रही तऽ नहि बात बुझै, कि जखन मुदा अयबे नहि कयलै तऽ की हमरा सबके की छै नहि छै हमरा सबके नहि बुझल रहए। जब ओ लिखित देलखिन हमरा निवर्तमान कैंपस प्रमुख लिखित जे से हमरा सबके निवेदन देलखिन प्राध्यापक संघमे जे हमरा जेल जाके अवस्था। हँ, एहन एहन अवस्था छै आ ओ 2 महीनाके सीमा समाप्त जे छै से 8-9 गते होबऽवला छै। ओकर बाद हुनका बहुत कड़ा सजाय होबऽवला छै, मतलब जेलेके जाके एहन अवस्था छै। तऽ ई देखलियै तऽ बहुत संवेदनशील लागल। तऽ कार्यान्वयन ओ रजिस्ट्रार कार्यालयसँ जे आयल छै पत्र, ओकरा कार्यान्वयन कराबऽके लेल हमसब कैंपस प्रमुखके जे है से कहली छल मौखिक। ई बात कहिया छलफलके लेल गेलियै? ई हमसब गेलियै अपनेके परसू। अच्छा, परसू। परसू गेलियै एहिठामसँ। तऽ पूरा जे छै पहिले ओ बहुत प्रयास अपना रूपमे केलथि, लेकिन हुनका नहि सुनलकै, तब ओ हमरा सबके देलक, चिट्ठी देलथि, निवेदन देलथि। तऽ हमसब परसू जे छै से अपनेके जाकऽ हुनकासँ खोजबीन केलियै। मोटरसाइकिल हुनकर लागल रहै, तऽ हमसब बुझलियै कॉलेजमे छथिन, लेकिन नहि भेटला। 4 बेर 5 बेर फोन केलियै हुनका, फोनो नहि उठेलथि। तऽ अन्तमे जाके जे छै से समय छै, समय सीमा छै बहुत कम कम, हाँ हाँ हाँ, तऽ कोनो रिस्पॉन्सो नहि, कॉलो बैक नहि केलखिन, नहि कोनो अथी केलखिन। तऽ अन्तमे जाके हमरा सबके आन्दोलनके घोषणा करऽ पड़लै प्रेस विज्ञप्ति। अच्छा, ताहिके बाद मने अपने सबके आ कैंपस चीफके संवाद नहि भेलै? नहि, संवाद नहि भऽ सकल। हम बहुत प्रयास केलियै, लेकिन ओ संवाद मतलब कॉन्टैक्टमे आबऽके कोशिशे नहि केलखिन, नहि भऽ सकलै। एना किया हुनका किया एहन आक्रोश छै? चूँकि आब ई तऽ पूर्व कैंपस चीफ छथिन, एक प्रकारसँ ओहो प्राध्यापक छथिन, भले कैंपस चीफके यदि छोड़ि देल जाय ओहो प्राध्यापक छथिन। आ जे आदमीके समस्या पड़ल छै, जे अपने कहलियै जे व्यक्तिके नाम, ओहो तऽ अहाँके प्राध्यापके छथिन, अपनहु सब छै। ओहिना भेल की छै? समस्या कतऽ जाकऽ अड़कल छै? समस्या आब ओहिमे कहल नहि जा सकै छै जे आब की हुनका की समस्या छै, से हमरा कहल नहि जा सकैए। आ ओ हमरा ओना प्राध्यापक डॉक्टर बसंत कर्ण हमर क्लासोमेट छथिन, साथे हमसब पढ़ल छी एही कॉलेजमे, एही कॉलेजमे राराबो कैंपसमे हमसब साथे पढ़ल छी, हमर मित्रो छथि। ओहिके बावजूदो जे छै से हम कहलियै जे कि हमरा सबके दबाव नहि छै, हमसब कार्यान्वयन कराबऽ चाहै छी कि जे रजिस्ट्रार कार्यालयसँ जे अहाँके पत्र भेटल अइ ओकरा कार्यान्वयन कऽ कऽ एकरा छीनो फानो कऽ दियौ। हमसब प्राध्यापक छी, पढ़ाबऽ लिखाबऽवला व्यक्ति छी, आन्दोलन फान्दोलनसँ हमरा सबके ओतेक खास, लेकिन यदि प्राध्यापकके मान सम्मान गरिमापर पड़तै, अस्मितापर पड़तै, तऽ ओहिके रक्षाके लेल जे छै प्राध्यापक संघके तऽ आबहे टा पड़तै। अच्छा, एकटा चीज अपने कहलियै क्लासमेट छथि, क्लासमेट यदि छै तऽ अपने हुनकर घरो पर जाकऽ तऽ ई समस्या कि ई चूँकि एकटा कैंपस चीफ आ प्राध्यापक संघ भेलाके कारणसँ ई समस्या कैंपसेमे समाधान करऽके प्रयास केली कि यदि मित्रताके हैसियतसँ जैतियै तऽ घरो पर जाकऽ कयल जा सकै छै, से एहन पहल नहि भेलै? नहि, घर पर जाके ई समस्याके समाधान। हमर आब एहन नेचर छै कि हम कोनो कैंपसके चाहे अथीके जे से घर पर जाके आइ तक हम ककरो घर पर नहि गेल छी। जे से हमरा ई घर पर जेनाइ तऽ नहि, आ मित्रता छै एकटा अपन, लेकिन ठीके छै। अच्छा, अपनेके जे विज्ञप्ति एकटा आयल छलै जाहिमे अपने तऽ कहलियै जे बहुत बात कहलियै जे प्राध्यापक मने बसंत कुमार कर्ण जे प्राध्यापक संघके उपेक्षा करै छै, मनमानी ढङ्गसँ चलाबऽ चाहै छै, तकर बाद अहाँके लगायतके बहुत रास बात। ओना कनिक दिन पहिने अपनेके विज्ञप्ति जखन हुनका कारी चूल लगायल गेलै तऽ अपने कड़ा रूपसँ विरोध केलिए, कार्रवाई करऽके मांग केलिए, हाँ, लेकिन 2-3 दिन के बाद जे छै से अपने एकदम बसंत कर्ण जी के क्रियाकलाप के असंतुष्टि प्रकट कर एहि दुआरे कि विरोध प्राध्यापक के हक हित के लेल, प्राध्यापक के मान सम्मान गरिमा के लेल, अधिकार के लेल हम प्राध्यापक संघ के नेतृत्व करै छी तऽ हमर फर्ज बनै छै। लेकिन ओहिके बावजूद जे छै से एकटा प्रशासकके रूपमे जहिया ई बसंत कर्ण सर अयलथि आओर फर्स्ट एकटा मीटिंग रखलथि प्राध्यापक सबके साथ, ताहि दिनमे हम कहने रही सर अहाँ जे छै से हमर मित्र छी, लेकिन अपन नीक विजनसँ चलाउ अहाँ, एहिमे सब सम्पूर्ण प्राध्यापक आओर प्राध्यापक संघके साथ आओर सहयोग रहत। लेकिन सरके पता नहि कतऽ ने कतऽ किछु एकटा सर्किल जे छै से अपना घेरामे राखि लेने छै। तऽ ओहो दिन हम कहने रहियै, हल्का इंडिकेशन देने रहियै कि अहाँ जे छै से ओहि सर्किलसँ निकलि कऽ स्वतंत्र रूपमे काज करू, अहाँके पासमे विजन अइ तऽ ओहिमे प्राध्यापक संग हरेक स्टेपमे अहाँके साथ आओर साथ संग रहत, से अहाँके हम प्रतिबद्धता जाहिर करब। लेकिन एना छै ने, जखन कैंपस चीफके नियुक्ति होबऽ लगै छै तखने तऽ अपनेके कांग्रेस, कम्युनिस्ट, माओवादी एहि प्रकारसँ जे छै से लॉबीके आधारपर होइ छै, तऽ ओ केना स्वतंत्र रहि सकै छै? या एहिसँ पहिनेके एक्सपीरियंस की कहै छै, चूँकि अपने तऽ बहुत अनुभवी लोक छी? आब एहिमे स्वतंत्र नहि भऽ सकै छै तऽ एकटा प्रमुखके एकटा दायित्व होइ छै आ एकटा चलाबैके एकटा कला होइ छै, सबके मिला कऽ चलै, सबके मिला कऽ जे छै चलै, ताहिमे यदि अहाँ असफल भऽ गेलियै तऽ कनिक गड़बड़ हमरा जेना बुझाइए। छी अपनेके लगे ई सबके मिला कऽ चलऽके अवस्थामे हिनकर नहि छै? हँ। अच्छा। ई आ ओना नहि कहक चाही, लेकिन किछु जे छै से पूर्वाग्रहीके गन्ध कनिका आबऽ कनिका लागल आबि रहल छै। छै। जी। कनि गुटबन्दीके अहाँके कर्मचारियो सबमे गुटबन्दी, प्राध्यापको सबमे गुटबन्दी, एहन टाइपके जे छै कनिक क्षणक जे छै से तब एहिके कारणसँ तऽ एकटा प्राध्यापकके जेल जाय पड़ि सकै छै। हँ, वही दुआरे तऽ कहै छी, एकटा अहाँके एकटा दूरदर्शिता देखाबक चाही कि जाहि पेशामे हम छियै, जाहि कैंपस चीफ हम आइ बनलियै, लेकिन कोइ पूर्वमे कैंपस चीफ बनि कऽ ओ अपन पदीय दायित्व समाप्त कऽ लेत हँ। ओहिके क्रममे यदि बहुत किछु बहुत रास बात होइ छै, ओहिमे जे किछु भेल छै ओहि व्यक्तिके अहाँ सहयोग नहि करबै। त्रिभुवन विश्वविद्यालय रजिस्ट्रार कार्यालय सब हुनका सहयोग करैके तैयार छै, ओहि हिसाबसँ जे छै से पहल कऽ रहल छै, तऽ ओहिके कार्यान्वयन करऽके लेल अहाँके की दिक्कत भऽ रहल? अहाँके तऽ ओहिठामके एहिठामके तऽ अहाँ स्थानीय छी, तऽ आओर अहाँके ओहिठामसँ आबि गेल सब, अहाँके आबि गेल ओहिठामसँ पत्र आबि गेल, तऽ ओकरा कार्यान्वयन हमसब खाली कार्यान्वयन करऽके लागि मात्र दबाव दऽ रहल छी। जी अच्छा, आब जखन समय सीमा जे अपने सब 27 गतेके समय सीमा देने छलियै, आइ समाप्त भऽ गेलै। जखन हमसब बात कऽ रहल छी तऽ करीब करीब राति भऽ गेल छी, जे ओना फील्डमे छी, लाइट बारि कऽ अपने सङ्गे बात कऽ रहल छी। तऽ आब की हेतै? चूँकि आब तऽ चूँकि अपनहु सबके जे छै से सीमा समय सीमा 27 गते धरि छै, 28 गते आन्दोलनमे जेबै, आब की हेतै? देखल जाय, हमरो समय सीमा छलै 27 गते, हुनका स्पष्ट देल गेलै कि विषय वस्तु बहुत संवेदनशील छै, अदालतसँ जुड़ल बात छै ताहि दुआरे संवेदनशीलताके देखैत अहाँ जे छै एकरा कार्यान्वयन पक्ष तरफ जल्दीसँ लगियौ, से हमर सबके धारणा रहै, ताहि दुआरे समय हमसब देने रहियै। लेकिन ओ जे छै से एहि संवेदनशीलताके शायद नहि बुझलखिन। 4:30 बजे हमरा सबके एकटा पत्र देलखिन, ओहि पत्रमे फेर हुनकर देखलियै आले टालवला जे छै से नीति छै। एहि दुआरे आले टालवला नीति छै जेकि 19 गते एकदम स्पष्ट रजिस्ट्रार कार्यालयसँ स्पष्ट लिखल छै पत्रमे कि अहाँ एहि समस्याके निराकरण कऽ कऽ ओहि व्यक्ति सबके पेमेन्ट कऽ कऽ जानकारी कराउ, हमरो जानकारी कराउ, निवर्तमान कैंपस प्रमुखके सेहो जानकारी भेल आओर सम्मानित अदालतके सेहो जानकारी कराउ। ओहिके बावजूद फेर ई हमरा पत्र लिखै छै कि हम पत्राचारके लेल निकासाके लेल रकम निकासाके लेल, तऽ ई कतौ ने कतौ विरोधाभासके छै। मने ओ कहि रहल छै जे ट्यू कहि रहल छै जे अहाँ जे छै से आंतरिक स्रोत होइ या बाहरी स्रोत, कोनो स्रोत से अहाँ ताबे दऽ दियौ, हम एकरा निकासा भेज रहल छी, भेज रहल छी। ई तब तऽ भऽ गेलै। हँ, हँ। ई जे छै से अपनेके 19 गते ओहिठामसँ पत्र आयल छै, एहिठाम 20 गते जे छै दर्ता भऽ गेल छै, तऽ ओहि पत्रके अहाँ गौण कऽ देने छी कि ओ पत्र हमरा लग आयल नहि। अहाँ कहै छी कि हम 21 गते, देखियौ 19 गते ओहिठामसँ जारी भेल छै, एहिठाम दर्ता भऽ चुकल छै ओ पत्र जाहिमे कार्यान्वयन करऽके पक्षमे जोर देने छै, लेकिन अहाँ फेर हमरा सबके अलझबै छी कि हम पत्राचार केने छी कि निकासा मांग करै। कतौ ने कतौ विरोधाभास बुझाइ छै ने। हमरा सबके टालक नीति चाही, एहिके लम्बियाबक। हम अखनो रिक्वेस्ट करै छी हुनका कैंपस प्रमुख सर से कि एहि चीजके लेल अहाँ संवेदनशीलताके बुझियौ। आओर सर हमसब आन्दोलनके पक्षमे नहि छी, लेकिन बाध्य करबै कोनो प्राध्यापकके यदि मान सम्मान गरिमा आओर अस्मिता पर पड़तै तऽ बढ़िआँ चुप नहि लागबै। हँ, उचित नहि हेतै। ताहि दुआरे अखनो समय अखनो समय अहाँ ई जे छै जाल झेलवला बात नहि कऽ, आल टालवला बात नहि कऽ कऽ ओहि जे आयल अहाँके ओहिठाम रजिस्ट्रार कार्यालय पत्र आयल छै ओकरा अहाँ कार्यान्वयन तरफ लागि जइयौ आ हमरा सबके जानकारी कि हम जे भुगतानीके तरफ लागि गेलियै, हमरा जानकारी दऽ दिअ, हमर सबके आन्दोलन तखन स्थगित। जी, तऽ मने ई समय सीमा जे 5 बजेके समाप्त भेल, एकर बादो अपने सब चाहै छी जे काल्हिखन भोरो तक? हँ, भोर तक 10 बजे तक हमरा सबके जे छै यदि कहि देता कि हम प्रक्रियामे लागि गेलियै, ओ जे लिखने छथि कि हम पत्राचार, कोनो अर्थे नहि छै। अर्थ एहि दुआरे नहि छै कि अहाँके पत्र भेज देने कि अहाँ भुगतानी दऽ दियौ, तऽ फेर अहाँ पत्राचार करै छी, तऽ ई गलत बात छै। अच्छा, तऽ आब की हेतै काल्हि जे छै से यदि नहि भेलै, किन्तु परन्तु अपना आशा करी जे काल्हि 10 बजे तक समस्या समाधान भऽ नहि हेतै, तब की हेतै? नहि हेतै तऽ हमसभके परीक्षा एखन चलि रहल छै, परीक्षाके बाहेक हमसभ जे से अपना आन्दोलन करबै तकर। जी, ई छलथि हेँ मुक्तिनाथ शाह जी। हमसब बहुत लम्बा ई चूँकि एखने बैठक सम्पन्न भेलैए हिनकर सबके, आ बैठकके बाद अहाँ बजलहुँ हेँ आ ई कहलखिन हेँ जे हमसब लड़ाइ करऽके मूडमे नहि छी, लेकिन एकटा प्राध्यापक जेल जाइके अवस्था छै ओ नहि क्रिएट होइ। आ दोसर बात की छै जे आंशिक टीचर सब छै ओहो काज केने छै तऽ ओकरा सबके पैसा भेट जाय, तकरो पक्षमे हमसब छी। आ फेर की छै जे अदालतके आदेश अनुसार टी यू के जे छै से पत्र चलि आयल छै जे आंतरिक होइ चाहे बाहरी कोनो रूपसँ पैसा अहाँ दऽ दियौ, हमसब जे छै से टी यू सब निकासा कऽ देब। तऽ एकरा समस्याके निकास कयल जाय से मुक्तिनाथ सरके कहब छलनि हेँ। बहुत पॉजिटिव बात केलखिन हेँ आ हमरा होइए जे कैंपस चीफ सरके सेहो एहि बातपर ध्यान देबक चाही, हिनकर सबके माँग करक चाही, बरू एक चरण दू चरण कोनो ढङ्गसँ बातो करक चाही जाहिसँ विवाद कम होइ। रारब कैंपस ओहुना बेसी विवाद भेलाके कारणसँ सबठाम अहाँके देशमे परीक्षा प्रणाली होइ चाहे अन्य विवाद सबके कारणसँ बेसी भऽ रहल छै। एखन तऽ अहाँके कैंपस चीफके कारी चून लगाओल गेल छै, से घटना सब लऽ कऽ ओहुना अहाँके बेसी विवाद भऽ गेल छै। तकरा विवाद कम केना, शैक्षिक संस्थानके विवाद कम कऽ कऽ केना काज आगाँ बढ़ायल जाय से सरोके कहब छलनि हेँ आ हमरा बुझाइए आम लोकके सेहो कहब छै। तऽ सरके पुनः धन्यवाद सङ्ग मॉडल खबरसँ हम सुजीत कुमार झा आज्ञा चाहै छी। नमस्कार।